मार देब मार देब तुम कर तुम ना करो सीधे फाड़ दे मार दे मार दुनू अरे हेजा में जाइबे रे साला टुनकी में जाइबे रे हेजा में जाइबे रे साला टुनकी में जाइबे रे हमरा बिना कसूर के मारला रे सरवा फौती में जाइबे रे हमरा बिना कसूर के मारला रे सरवा फौती में जाइबे रे हमरा बिना कसूर के हमर सार मारलक सरोजनी मारलक उठा उठा के बाजारलक मुँह कान के तेहन ने हुलिया बना देलक कि भोकना बिलार नाहित लगै छी। एकटा लेमहान के लोक मान सम्मान करे है ससुरारि में इज्जत दै है आ से देखियौ हमरा बेइज्जत कऽ कऽ मारि पीट कऽ बेला देलक हन। ओहि सरबा से हम भनेबै नहि कहियो भनेबै नहि सबटा बाजै छै अपना बापके हम कहै लए केस फौजदारी कऽ देबै थानामे चलि एबै कचहरीमे चलि एबै आ केस कऽ देबै हम की बुझाइ है ओ आँय हमरा कोइ नहीं है रे अखन हमर बाप जिंदा है ओ हमर बाप आ ओ जे सुनि जेतै कि हमरा बेटाके मारलक हन छोड़तै ओकरा तीन छोड़ के भीतरमे ढुका देतै का ई ससुरारि कथी लए हम गेली से नहि जानि कोन दुर्मतिया लागल खाली बजे तोरा चोकर चाही हरियर ई नहि देलियौ से बाप रे बाप तंग छी माल जाल से सब काम करऽ पड़ैया मालोके करऽ पड़त हमर भाइके भूसो तूसोके जोगाड़ करऽ पड़ैया आ से भाइके माल सब सुखेत रहत ओ सरवन बाबू ओ सरवन बाबू की भेलो बाबा रे की भेलो बाप रे बाप भेमियाइ छै खाली खाली भेमियाइ छै ओ ससुरारी केना में हमरा फुटलो? बड में मारलखन है बाप रे बाप लोग कहै छै हमरा सासुर बड नीक होइ छै आ सासुर में जाके बैठबे बनल खाओ हे मुंह कान के फोड़ देलकौ चश्मो फोड़ देलकौ मुंह कान के हुलिया ने केना बना देलकन से से तऽ देखै धऽ छै कऽ तऽ गरम होइ थकुचि छै देलक फुला हँ। देलकौ हन सौंसे हमर जे उ सार हमर सरोजनी दुनू कता से धऽ कऽ दाबि कऽ बाप रे आ डंटे डंटे मारलक हन आ ससुरबा जे है टुकुर टुकुर तकै छल आ एको बेर नहि कहलकै जे दमाद है हमर छोड़ि दीही तू कहै छलै आ मारि बदमान दान खिलेलक होइया सासुर मे हँ। की भेलौ से ठौआ कऽ के बेटा विदा भऽ गेली है हमरा बिना कसूर के मारलक हन बाबू ओकरा हम छोड़बै नहि ओकरा छोड़बै से छोड़बै केना एते हिम्मत केना भऽ गेलै ससुर लोक सबके जे देखै छै कदमा सब जाइ है इज्जत तकरा करै छै। आदर मान केलक आँय ओकरा रंग मान बिरंग के- सम्मान देलक की खायत की पियत आ हमरा मारलक हन बाप रे बाप नमहान के मारलक हन ससुराल कतौ मे। नमहान जाइ छै ओकरा पर निगाह करै छै आ से तोरा पीट देलकौ है ओकरा पर हिम्मत केना भऽ गेलै हन हमरा बेटा के भी मरनाइ कते बजे दुलारी छलै आ से बुझै छै किछो छै बाप रे बाबू बाप हो देखो, और देखो, डार पर डारो सब मोटका आइ के मुंगरी से ठौआ कऽ मारने देलकै। है डारो सब ठौआ कऽ देलकै डारो सब सौंसे देखै छियै एकदम निशान कऽ कऽ देलकै ठेगा लोग ठौआ मारैत मारैत कर देलकै बाबू ओकरा छोड़िया नहीं तू छोड़िया ओकरा नहीं हम छोड़बै केना तीन छोड़ के भीतर में ढुका दिया ओकरा हम पेड़ देबै चक्की के तरह जेते जेना तोरा ठौआ केलकै तेनाहिते ओकरो हम ठौआ करबा देबै। अखनी के अखनी चला तू जते ई बुझि लेलियै से छोड़बै नहि अखनी के अखनी चला बाप रे बाप की बुझाई हमरा बाप नहीं है आय तऽ ओकरा कुछो समय कऽ के देबै छी अखन हमर जे है से औरी हमरा तीन बेटा हाथ के बाबू जिंदे हैं चला बाबू जते ई बुझि रहल जा फरिया लेबै ओकरा से हम हम जा लेबै के जाहि चीज में फरियेबा के से जा बौआ मंगला हाँ बाबू बेकारे नमहनमा के मारि बैठली आ, गेलै बेचारा कानैत गेल हेतै तऽ गाँव घरके लोक सब ओकरा की कहने हेतै आ, कथी ले हाथ उठा देलहक तू ओ तऽ की करती की आँय देखलह ने ओकर चालि लक्षण कते खराब छलै आँय हमर बहू सुतल रहै छलै ओकरा पजरामे जाके सुति रहै छलै भरि पाजा के धऽ लै छलै ओ तऽ एक नंबर के कुत्ता पर चट्टा भऽ गेलै दै छलै ऊपर में सुते ला दै छलै बथान पर सुते ला ओतऽ छोड़ि बथाना छोड़ि के घर में घुसिया जाइ छलै ई भेलै धी जमाय के लक्षण पीछा पीछा जब हमर बेटी ओकरा गाँव में है तऽ ओतहि रहिते आ दुइये दिन पर गाड़ी गाड़ी चलि आबै छल आँय, पेड़ के राखि देलक। ओ तऽ बुझा तू ही कहला तें दुआरे छोड़ियो देलियै, मुँहे कान भस केलियै, ओकरा टांग हाथ सार के तोड़ि दितियै आ। जे दोबारा फेर टट्टी के ने सासुर में। बहिनो लगता की बहिनो मारबा? लगतै, हँ। केकरा? ओहन छुछुन्नर अरे बहिनो ई के हाथ बहिनो काटै कहबै। छै तऽ ई अपने हाथ कटै आ ई हाथ काटै छै तऽ अपने हाथ कटै। आँय, आ ई मौगिया के देखी, एकरा एकरा ते एको अथी अथी नहीं, एहन एकर नींद पहाड़ है कि कोई मर्दावा एकरा लग सुति रहते कुछो कऽ लेते चलि जेते, पता हो नहीं चलते। हे तऽ हम क्या ने गेलियै, हम क्या ने गेलियै हिनकर जे अथी होतै सुतै लए हमरा लमन। हम तऽ कहै छियै हमर घर वाला छै, आँय काम काज जे करै छी तऽ जाकऽ सुति रहै छियै। कि हम इएह तकबै हमरा घरमे के एलै सुतलै, के एलै सुतलै। जकर घर वाला छै घर पर रहै छै तकर घर वाला की कहैत रहै छै, के होतै दोसर, के होतै हमरा लग, कि हमर घरे वाला सुतल होतै हमरा लग। आँय? एहनो नींद पहाड़ रहे है। आँय? घर वाला में आ नमन में फर्क नहीं बुझाय है। लाइट छलै कटि गेल तऽ हम की कहै छियै अहाँ एलियै सुतै लए हमरा लमन, हम क्या ने गेलियै से मेहमान एलै सुतै लए। बुझ बुझी बुझी फर्क नहीं बुझेला एकरा। किसकी मजाल है जो छेड़े दिलेर को, आ गली में खेल लेते हैं कुत्ते भी शेर को। आ समय जा जा हाँ, के बुझाय? बाप एलै तऽ बाप एलै, बुझै छियै देखै छियै। सोझा मार देब, मार देब। तुम ना करो सीधा फाड़ दे। मार दुनू मार मार मार। के बुझाय? आ ससुर जी, हम बाबूजी के फाड़ देबा के फेंक दे बाबूजी के। बौआ करा गए फाड़ देबा की बुझ रहल छै यौ? फाड़ते घर पर या के ताला छोड़ दे घर पर या के। तुम छोड़ थोड़े दे, हैं। तीन छोड़ के भीतर में ढुका देबो हम तोरा। तीन छोड़ के दुनू भीतर। बाप के के, तोरा बउआ के। हाँ, अहाँके छोड़ि देत, छोड़ि देत अहाँके। छोड़ दे। छोड़ि देत। छोड़ दे। हाँ? हमरा टका के बर्बाद लाठी लऽ के भाजेला, लाठी लऽ के भाजेला। अब ना जमा से कोई इज्जत नहीं। कुटी काट दबा दो दबा कुटी कुत्ता कुटी बिला कटवा कटी दो। कुत्ता बिला जमा जमा तऽ घर ढुका के तऽ केना इज्जत हाँ। करतै? बाबू, बात के सुलझाबा, नहीं तो हम केस कऽ देबै, केस कऽ देबै हम। केस सुनते आइ केस तऽ केस कऽ दियौ ना, हे, केस कऽ दियौ। अहाँ केस करबै तऽ कुछो नहि हैत। आ हम जे चलि जायब पुलिस लमन आ पुलिस लमन एना बात जे कहियौ तऽ अहाँके घर घरारी बेच के अंदर कऽ देत। अरे तोरी के बाबू, मामला फंस जेतै, फंस जेतै मामला। किया फंसते से बता, किया फंसते? ओ जा, ओ बात के छोड़ा ना, तो छोड़ा ना। छोड़बै किए, छोड़बै किए? सबटा बात हम कहै छी बाबूजी, बेटा के बात पर जे ले लाठी लऽ के लड़े ले, हाँ। जे बेटा के चालि लक्षण ठीक है, ठीक है चालि लक्षण। हमरा बेटा के की गड़बड़ छै? सुतबै छी बथाना पर आ हमरा बहु तरह के सुति रहैया, सुतबै छी कोठा पर, हमरा बहु के भरि पाजा के धऽ ले राति के सुति रहैया। आँय? ई धी जमा के लक्षण भेलै? से तऽ नहि भेलै मगर। आँय? तऽ से बेटा के कहलियै जे लाठी लऽ के से के जाइ छी रे? किया जाइ छी वाला चल छी। हैं? इहे तोहर जाइ छी ससुराल। हैं? दू दू दिन पाछे से तुरंत तुरंत मारि तारि करबै लए जाइ छी। ए, लम्हान छलै तऽ हमरा घर में ना सुतै देलक। घर में सुत जतऽ कतऽ ततऽ सुतल कर। कोठा पर सुता देलक। वाह। आ मच्छर हमर बेटी आयल। बूढ़ भेल जेतै नेमान के मानदान करते रहते, बूढ़ भेल जेतै हर मानदान दम करते बैठक रहते, से घी वाला कहलियै, अखने एके गो धिया पुता हमरा भेल हन। भेल ना? तऽ दुनू प्राणी अइतियै अहाँके घर में, हम व्यवस्था कऽ दैतु। अकेले में तऽ कतऽ सुता? बथन्ना पर दूरा पर नहि सुता तऽ अपने कतऽ दुनू सुता? पानी पंखा में सुता, लम्हान के छत पर। आँय, भैया तऽ मच्छर हमरा काटलक हन। पंखा से हवा नीक लगै है छत पर, किया तऽ सुतै के मन रहै, कोनो घुसियाइ के मन रहै। अगर पंखा में सुतै के छल शुक्र करियो बाबूजी के हमर बहिन ओहि चलते दुआरे छोड़ि देले, तकरा नहि। डेन हाथ तोड़ि देतियै, मुँहे अगर- काटि के नक्शा चेंज केलियै हन एखन। अहाँ तऽ कहिया देलियै नक्शा चेंज, आब की करबै? आँय? खाइ रहे सब करबै बात नहि? के छोड़ू, बेटा के बढ़िया जकाँ समझा बुझा दियौ आ एम्हर आउ। हम समझा देबे करबै। समझाउ पहिले, समझाउ गलती अब किया नहि करबही? आँय? हमरा नहि करबी गलती? आब गलती नहि करबै हम। सबसे माफी मांग। अच्छा ठीक है। ससुर जी से समझ सब। ससुर जी माफ कऽ दिया, माफ आइ कऽ दिन से दिया। तेहन गलती नहि ने हैत। नहीं ससुर जी माफ कऽ दिया। फट साला जी माफ कऽ दिया। भेलै कनी समझ बात करै। अहाँ एम्हर आउ, एक मिनट कनी हमरा लग गप की करू। कहू ने की बात? आउ एम्हर आउ। अहाँके जे बेटाके चालि छिचाइ एहन यऽ, किया नहि समझाबै बुझाबै छी? अइयो पाहुन पर रखै कन आँय, एते बढ़िआँ जकाँ कर कुटुम जकाँ रहतै, मेहमान जकाँ रहतै तब ने मान सम्मान हेतै यौ। से तऽ इएह होइ छै, कतहु जाइ छै तऽ इज्जत जते जाइ मानि छै। लियौ अगर कोठा पर नहि नीक लगलै एकरा सुतैमे, पंखामे आबिएके छलै तऽ उठा दैतै हमरा पुतोहुके से हँ सरोजनी जी हम एतऽ सुतब, तऽ हमर पुतोहु अपन एहि चौकी पर सुति रहतै आ ओ घरेमे। से तऽ सहिए बात अहाँ कहै छी, ककरो नहि उठेलकै, अपने मने चलि गेल। आ चलि गेलै। ई तऽ गलती करबे केलकै। हाँ नहि करतियै यौ समय, हाँ नहि करतियै तऽ हमर बेटा काटि दैतै। से तऽ सहिए मे कहै छै काटि दै छै गुस्सा मे अहाँ लोक बेटा किछु के। कऽ सकै छै। तऽ शुक्र मनैयौ, हम ई समझेलियै बुझेलियै अपना बेटाके, ताहि दुआरे आब कहै छी अहाँके से हम तरहके चालि छिचा कऽ अबै बेटाके नहि राखै लए जाइ छियै, आब समझा देबै बढ़िआँ जेतै। आब रखतै तऽ ओकरा हम आबो नहि देबै, टोपो नहि देबै ओकरा। आ अगर एबो करत तऽ हमर बेटी साथे आयत अहाँके बेटाके ठीक छै। साथे ठीक छै। तब आबै देबै। अकेला का टोपो नहि देबै। नहि। मेहमान जाओ ना, भौजी साथे जाओ ना, नाश्ता पानी कऽ लेना, चाय आर पी लिअ। चलू, चाय और दै छी, चलू। हम नहि चाय पियब। जाओ ना। नहि। देखियौ देखियौ, रुइस रहलै, रुइस रहलै, देखियौ। चल, हम चाय पियब। चल, पानि बना के लऽ जाओ। चल। नहि, एतऽ के हम पानि तक नहि पीबै हमरा। चाय और पी लेब। चाय चलू आर ना। मेहमान के मारि पीट आब कऽ नहि पियती। आ गुस्सा चाय मे छै अभी। पियबै अहाँ अखन पानि छोड़ि। पियबै? बुझियौ बुझियौ। ताहि दुआरे हम मेहमान पानि कहले पियब। कम से कम चाय चाय पानी पी लिअ। हाँ हाँ, नाश्तो नहि करब हम। तऽ ई आबै तऽ छोड़ि अहाँ दी, फेर छोड़ि दी आयब। बौआ। आँय? छोड़ि दा, नहि पीते तऽ छोड़ि दा। हाँ। लेमान एम्हर आउ, एम्हर आउ, अलिया मोम जता जता चोट लागल हैत ओतऽ ओतऽ लगा ले, पूरा गरम पानि दर्द से आराम भऽ सेक कर, सेक के आ तकर बाद ई लगा ले। बुझलहुँ? एहि बड मलहम आराम से- रहत। मलहम से ठीक भऽ जेतै पोना? पूरा ठीक भऽ जायत। पूरा। ए, मुँह हमरा कान में जता चोट लागल है बिहार में ना, पूरा हमरो लगा नहि रे लेबै। बौआ, हमरो हाँ। भैंसी उड़ियाठि देने छल, बुझियौ कनकनाइ छल, इएह आनने छलहुँ। बुझियौ तब हमरा लगेलहुँ। दुनू पनाठ लाल भऽ गेल है का। हाँ, तऽ ओहो पर लगा ले। चारि डंटा एतऽ मारल है, चारि चल हंडा। ना, हम लगा देबो, आब घोसै छै, मारि लगा। दाइ के लऽ कहबै जाओ, गरम घुसै पानि छै। सेक देत। हाँ। ठीक आ है। आब आयब तऽ दुनू प्राणी आयब तऽ ये रहै जायब। अकेले आ चाय लक्षण एहन नहि राखब, चल। ठीक कुत्ता है। बानर वाला चालि छिचा नहि राखब। चल। जाओ। देखलियै दर्शक बंधु अपने सब? चल। देखलियै? आँय, चारि चोरी के मारियो मारि लेलक, आँय, आ बादमे मलहम दऽ देलकै जे लम्हान लगा लेब। बुझियौ बुझियौ, लेकिन गलती ओकर सबके नहि छलै का, गलती हमरे छलै। लेमहान छियै तऽ चालि चलन नीक ने रखबै कि छुछुना वाला चालि रखबै का? आँय, आ से देखियौ, ससुरारि गेल रहियै आ ससुरी लग सुति रहलियै जाकऽ, ताहि दुआरे सार आ ससुर दुनू मिल कऽ मारलक। ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि ससुरारि जाइ छी तऽ हाथ पैर समेट कऽ जाउ, आ ई जे अहाँके छिछोरा वाला मन रहत तऽ कतहु मारि खा सकै छी, कतहु। चलो बाबू।